नमस्कार, जय मैथिली। मैथिल पुनर्जागरण प्रकाश स्टूडियोसँ एखन हमरा लोकनि उपस्थित छी। ई अखबार जेना 10 महिनासँ निकलि रहल अछि आर एहि अखबारक प्रमोशनके लेल एखन नव नव प्रयोग चलि रहल छै। एहि प्रयोगक क्रममे हमरा सभके एकटा एहसास भेल अछि जे बहुत गोटाके मैथिली पढ़यमे आर समझयमे सेहो दिक्कत भऽ रहल छनि, तऽ हमसभ एकटा नव प्रयोग शुरू केलहुँ हेँ। एहि प्रयोगमे हमसभ एहि अखबारके, एहि समाचारके से किछु किछु पढ़ि कऽ सुनेबनि। ओहो सब, मतलब ई सब गोटासँ हमरा आशा रहत जे अहूँ सब थोड़ेक जोर जोरसँ, थोड़ेक अथी कऽ कऽ ई समाचार अहाँसब पढ़ू आओर लोकके सुनबियौ। जेना आजुक समाचार सुना रहल छी, मैथिल पुनर्जागरण प्रकाशक आइके जे मुख्य समाचार अछि, नगर निकाय चुनाव, हाईकोर्टमे पुनर्विचार याचिका दाखिल कयलक राज्य सरकार। पटना उच्च न्यायालयमे काल्हि होयत याचिका पर सुनवाई, सरकार कयलक शीघ्र सुनवाई केर अनुरोध। दोसर आगू, सीबीआई कोर्टमे पेशीके लेल दिल्ली विदा भेलाह तेजस्वी। तहिना एकटा मुख्य समाचार अइ, डिप्टी सीएम मनीष सिसोदियासँ 9 घंटा तक पूछताछ कयलक सीबीआई। आगू, पटना केर सदाकत आश्रममे 22 साल बाद कांग्रेस अध्यक्ष पदक लेल भेल मतदान, 98% भेल वोटिंग। पुनः गुजरातमे मोदी कयलनि पीएमजीएम कार्ड वितरण। आगू, खड़गे आ थरूर केर भाग्य बक्सामे बंद अछि। जस्टिस चंद्रचूड़केँ सीजेआई बनाय कऽ राष्ट्रपति बनयके राष्ट्रपति केर मंजूरी भेटल। पुनः किसान सम्मान निधि केर 12म किस्त जारी अछि। पीएम किसान सम्मान सम्मेलनक उद्घाटन, जारी कयल गेल 16,000 करोड़ टाका। आगू समाचार संजय जीसँ। हँ, आगू सुना रहल छी हम। बिहारमे नगर निकाय चुनाव स्थापित के लऽ कऽ बीजेपी कयलक विरोध प्रदर्शन। एहि दौरान बीजेपी कार्यकर्ता सीएम नीतीश कुमार मुर्दाबाद के लगौलनि नारा। आगू, बिहारक राजधानी पटना सहित कतेको जिलामे बाढ़िक पानि घुसल। मे लागल फसिल बर्बाद, सब्जीके खेती सेहो भेल चौपट। आगू समाचार, फर्जी वोटर लिस्टमे चुनाव करयबाक आरोपमे धरना पर बैसलाह कांग्रेसी। धरना पर बैसल नेता आ कार्यकर्ता जमि कऽ कयलनि नाराबाजी। हाजीपुरमे दू ऑटोके भिड़ंतमे एक छात्रक मृत्यु, एक अन्य घायल। आगू बढ़ू। मोतिहारीमे फरार लूटकांडक अभियुक्तके गोली मारि कऽ देल गेल हत्या। गैंगवार संगीए कयलक हत्या, शव लगसँ चारि खोखा आ दू गोली भेल बरामद। बांकामे यूनियन बैंकक मैनेजरके बंद घर पर चोर कयलक हाथ साफ। आगू, मधुबनीसँ लोहट मिल बचाओ संघर्ष मोर्चा कयलक मधुबनीमे आंदोलन। 10 साल पहिने रैयाममे नव उद्योग लगाबयके भ्रम जाल फैला कऽ सभ बेशकीमती स्क्रैप काटि कऽ लऽ गेल। भाजपा कार्यकर्ता सभ जयनगर प्रखंड कार्यालय पर केलनि धरना प्रदर्शन। आरक्षण बचाउ आओर चुनाव कराउ केर केलनि सरकारसँ मांग। आगूक समाचार, जलालुद्दीनसँ बान्हल अछि उम्मीद, शिवकिशोर राय। मोहम्मद जलालुद्दीन फ्रांसक राजधानी पेरिसमे होमयवला पैरा साइकिलिंग ट्रैक वर्ल्ड चैंपियनशिपमे भाग लेत। आरक्षण बचाओ चुनाव कराओ एक दिवसीय धरना भाजपा देलक। धरना सरकारक विरोधमे रेलवे स्टेशन लग कयल गेल। आगूक समाचार, कार्यरत पदाधिकारी एवं कर्मीके वाहनक अतिरिक्त अन्य कोनो वाहनके समाहरणालय परिसरमे प्रवेश आम लोक लेल स्टेडियमक बाहरी भागमे बनाओल गेल अछि वाहन पड़ाव स्थल। आगूक समाचार मीनू झासँ। प्रणाम करै छी सबगोटाके। हम मीनू झा, मैथिल पुनर्जागरण प्रकाशसँ आइ आबि गेल छी राशिफलके सङ्ग। मेष राशि, वायु विकार सम्भव, भयभीत रहि सकैत छी। कुटुम्बमे विवादसँ बची, हनुमानके आराधना कल्याणकारी रहत। सङ्गहि वृषभ राशिके लेल वस्त्र अलङ्कारक प्राप्तिक योग अछि। सतत हनुमानके आराधना कल्याणकारी रहत। सङ्गहि मिथुन राशिके लेल खर्च पर नियंत्रण आवश्यक अछि। मान सम्मानक रक्षा करी। बाधा निवारणक लेल गणपति एवं हनुमानक आराधना कल्याणकारी रहत। कर्क राशि, सौभाग्यशाली रहब। इष्ट मित्रसँ भेंट भऽ एवं मनपसन्द भोजन वस्त्र प्राप्तिक योग अछि। शुभ समाचार भेट सकैत अछि। हनुमानक आराधना कल्याणकारी रहत। सिंह राशि, खर्च पर नियंत्रण आवश्यक अछि। अपन कर्म पर भरोसा राखू आ हिम्मतपूर्वक कर्म करू। हनुमान आराधना कल्याणकारी रहत। सङ्गहि कन्या राशि लेल आमदनीमे उछाल, मित्र मिलनसँ उल्लासित वातावरण रहत। सतत हनुमानक आराधना कल्याणकारी रहत। सङ्गहि तुला राशिके लेल मनवांछित फल भेटत। अधिकारक पदोन्नति सम्भव अछि। सामाजिक यश भेटत। सतत हनुमान आराधना कल्याणकारी रहत। सङ्गहि वृश्चिक राशिके लेल स्वास्थ्यके ध्यान रखी। अनावश्यक झंझट मोल नहि लेब। खर्च पर नियंत्रण आवश्यक अछि। गणपति आओर हनुमानके आराधना कल्याणकारी रहत। सङ्गहि धनु राशि, आरोग्यके ध्यान राखी। विघ्न बाधा अबैत जाइत रहैत छै। कष्ट निवारणक लेल गणपति एवं हनुमानक आराधना कल्याणकारी रहत। सङ्गहि मकर राशिके लेल मित्रके आगमनसँ प्रशंसा भेटत। पारिवारिक प्रसन्नता, धन सम्पत्ति आ मान सम्मानक प्राप्ति। सतत हनुमानक आराधना कल्याणकारी रहत। कुम्भ राशिके लेल प्रिय मित्रसँ भेँट भऽ सकैए। विजय योग अछि। हनुमानक आराधना कल्याणकारी रहत। सङ्गहि मीन राशि, प्रतिष्ठाक ध्यान राखी। सङ्कटक समय धीरजक परीक्षा होइत छैक। सतत हनुमानक आराधना कल्याणकारी रहत। एहिके सङ्ग अहाँ सबसँ विदा लै छी। जय मिथिला, जय मैथिली।